नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा सब मिथिला चित्रकला संस्थानमे छी और जे मिथिला पेंटिंग विधाके अपन करियर बनाबऽ चाहैत छी, अहाँ सब चाहै छी जे मिथिला पेंटिंग विधाके लऽ कऽ अहाँ सबके देश दुनियामे नाम हुए और जाहि तरहसँ ई पुष्पित पल्लवित भऽ रहल छै ई विधा पेंटिंगके, तऽ तकरा लऽ कऽ अहाँ सब अपन भरण पोषण करी, अपन यश प्रतिष्ठामे बढ़ोतरी करी, तऽ अहाँ सभक लेल बहुत सुन्दर अवसर अइ जाहिमे अपने सब दू तरहक कोर्स जे मिथिला चित्रकला संस्थानसँ देल जा रहल छै, जाहिमे 6 महीनाके एकटा सर्टिफिकेट कोर्स छै आओर 3 सालके जे डिग्री कोर्स छै, अर्थात जे ग्रेजुएशन जकरा कहै छियै बैचलर कोर्स छै, ताहिके फॉर्म एखन निकलि गेल छै। दुनूमे 30-30 टाके सीट छै आओर अपने सब जँ इच्छुक होइ तऽ एकरा लेल दक्षता परीक्षाके लेल खास कऽ जकरा एंट्रेंस एग्जाम कहै छियै तकर एखन फॉर्म निकलि गेल छै। ऑनलाइन अहाँ सब जाकऽ साइट पर जे छै से फॉर्म अपन भरू आओर फॉर्म भरैके लेल अहाँ सबके जँ अपने सब सामान्य वर्गसँ छी, ओ बी सी सँ छी, ई बी सी सँ छी, तऽ एंट्रेंस फी जे यूनिवर्सिटी छै ओकर जे चार्ज छै से 1500 टका छै आओर जँ अपने एस सी, एस टी, दिव्यांग आओर ई डब्ल्यू एस छी तऽ ओहि सर्टिफिकेटके सङ्गे अहाँ सबके 500 रुपैआ शुल्क देल जायत। तकरा बाद जे पात्रता परीक्षा छै, ओहि पात्रता परीक्षामे जे केओ गोटा पास होइत छी, ओहिके बाद चयनित जे व्यक्ति छथि तिनकर जखन रजिस्ट्रेशन होइ छनि, नामाङ्कनके जे रजिस्ट्रेशन छै से 2100 टका आओर ओहिके बाद जे 3700 रुपैआ छै ओ अहाँके परीक्षाके फीस छै। मिथिला चित्रकला संस्थानमे छी आओर निदेशक वीरेंद्र कुमार जी छथि भारतीय प्रशासनिक सेवासँ आओर एहिठाम डिग्री 3 सालके डिग्री आओर 6 महीनाके जे सर्टिफिकेट कोर्स छै तकर फॉर्म एखन भरा रहल छै। दुनू विधामे 30-30 टा सीट छै आओर जे इच्छुक प्रतिभागी छी, जे व्यक्ति चाहैत छी जे मिथिला पेंटिंगमे प्रशिक्षित भऽ कऽ पूरा देश दुनिआमे आओर खास कऽ वैश्विक स्तर तक अपन मिथिलाके संस्कृतिके, एहि विधाके आओर अपन नामके से आगाँ लऽ कऽ जाइ, तऽ तिनका सबके लेल बड़ सुन्दर अवसर अइ आओर फॉर्म भरा रहल छै आओर सरसँ हमरा सब बातचीत करब जे कहिया तक की केना छै, कहिया तक अपने सब फॉर्म भरि सकै छी, कोन विधिमे विधामे भरि सकै छी। सीट दुनू विधामे 6 महीनाके जे सर्टिफिकेट कोर्स छै तहोमे आओर 3 सालके जे डिग्री कोर्स छै ओहोमे 30-30 टाके सीट छै आओर विद्यार्थी बहुत छै, तऽ अहाँ सब तक ई जानकारी बहुत गोटाके सूचनाके अभावमे नहि रहै छनि, तैँ हमरा सबके लागल जे ई एकटा उपयोगी समाचार छै तऽ लऽ कऽ अयबाक चाही। सर, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। जी, सभी दर्शकों को नमस्कार। कहिया तक जे छै से फॉर्म भरा रहल छै आओर की की क्राइटेरिया छै से अपनेसँ जानऽ चाहब। इसमें सर्टिफिकेट कोर्स के लिए न्यूनतम योग्यता मैट्रिक पास है और ये 6 महीने का कोर्स है, जुलाई से इससे प्रारंभ होता है। 29 तक लगभग फॉर्म भरना है, 29 के बाद इस पर काम नहीं होगा। और डिग्री कोर्स के लिए न्यूनतम योग्यता इंटर पास है, इंटरमीडिएट है, +2 पास है। इसमें भी इसका भी कोर्स जुलाई से प्रारंभ होगा, इसमें भी 29 तक ही है। 29 के बाद फिर फॉर्म में लेट फाइल के साथ यूनिवर्सिटी में जमा किया जा सकता है। 29 के पहले ये संस्थान में जमा किया जा सकता है और जो यूनिवर्सिटी का प्रिस्क्राइब शुल्क है उसको उसके साथ जमा करना है। ऑनलाइन भी जमा, ऑनलाइन ऐसे भरने का प्रावधान है तो ऑनलाइन भी करेंगे और बाकी सारा चीज जितना चीज़ है सब ऑनलाइन पर है, सारा डॉक्यूमेंट्स डाला हुआ है। जतेक दिन अहाँके क्लास चलैए ताहिमे जे अहाँके एहिठाम खास कऽ जे हॉस्टल छै इत्यादि इत्यादि, ताहि सबके खर्च टोटल सरकार वहन करैत छै। ओहिके बाद अहाँके स्टेफन भेटैत अछि। तऽ कुल मिलाकऽ जे जतेक अहाँ वर्कशॉपके दौरान, पढ़ाइके दौरान जतेक चीज अहाँ यूज करै छियै, जे जाहिपर पेन्टिंग बनाबै छियै या जे चीज करै छी ओ संस्थानके द्वारा देल जा रहल छै। तऽ ई एकटा बहुत नीक जे छै से इनिशिएटिव छै मिथिला चित्रकला संस्थानके, बिहार सरकारके। आओर जाहि तरहे दुनिया भरिमे वैश्विक स्तरपर खास कऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिथिला पेन्टिंगके ब्रांडिंग कऽ रहल छथि, जे एकर फॉर्म छै जी ए टैग मधुबनी पेन्टिंगके नामसँ छै, तऽ मधुबनी कलाकृत जाहि तरहसँ पूरा देश दुनियामे अपन यश पताका लहरा रहल छै, तऽ ताहिमे जानि सकै छियै जे एखन तक एहि विधामे 9-9 टा पद्मश्री भऽ गेला हेँ। आओर हमरा लगैए जे मिथिलाके कोनो भी क्षेत्रमे अगर चलि जाइ तऽ एतेक कोनो एकटा विधासँ हमरा लगैए सिर्फ मिथिले किया, देशके कोनो एकटा विधामे अगर जाहिमे सबसँ बेसी खास कऽ जे लोकवला चीज छै, जे फोक छै, ताहिमे सबसँ बेसी अगर कोनो एक जगहके अगर मिथिला पेंट पद्मश्री भेटल हेतै तऽ ताहिमे हमरा लगैए जे मिथिला पेन्टिंग जे परम्परा छै ताहिमे 9-9 टा पद्मश्री होइत छथि, 8टा महिला आओर पहिल बेर जे छै से शिवन पासवान जे पुरुष के रूपमे व्यक्त होइत छथि जिनका पद्मश्री देल जाइत छनि, जे हुनका लोकनिक जे दलित कला छनि, जे गोदना पेन्टिंग खास कऽ ई सब अग्रणी प्रणेता छथि गोदना पेन्टिंगके, तऽ ताहिपर हिनका पद्मश्री भेटलनि हेँ। बहुत बेहतरीन ई फॉर्म छै आओर एहिमे दुनू चीज छै जे अहाँके इज्जत प्रतिष्ठाके सङ्गे सङ्गे कमाइके अपार सम्भावना छै। तऽ जँ अपने सब एहि पेन्टिंगसँ जुड़ल लोक छी, जँ कला संस्कृतिसँ जुड़ल लोक छी तऽ आउ आओर एहिमे अहाँ सब अपना आपके इनरोल करा कऽ अपना आपके एहि कोर्समे सम्मिलित करबा कऽ स्वर्णिम भविष्यके जे छै से एहिठामसँ शुरुआत करू। एहि तमाम तरहक चीज जे छै से हमसब लिंकमे की केना डिटेल्स छै सेहो सब हम दऽ देब आओर जे डायरेक्टर छथि ओहो अहाँ सबके चीज बतेलनि हेँ जे कहिया कहियासँ कहिया तक अहाँ एहिमे फॉर्म भरि सकै छी, ताहिके बाद की केना परम्परा प्रोसेस हेतै सेहो अहाँ सबके बतायब। बनल रहू मिथिला मिररके संग, फेर भेटै छी कोनो दोसर समाचारके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।